नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, आजुक अतिथि छथि ई पुस्तक ई पुस्तक अतिथि तऽ नहि भऽ सकै छथि, मुदा ई पुस्तकके लेखक हमरा सब लग छथि। पुस्तकके लेखक अवधेश पोखरेल जनकपुरिया। आ ई पुस्तकके नाम अइ जीवन का रंगहरू व्यंग्य संग्रह। तऽ ओना अवधेश पोखरेल जनकपुरियाके जँ बात कयल जाय तऽ जनकपुरक लेल विभिन्न क्षेत्रके व्यक्तित्वमे हिनकर नाम चर्चित अछि। एकटा यदि खेलाड़ीके रूपमे लेल जाय तऽ वेट लिफ्टिंग, कबड्डी लगायतके खेलके राष्ट्रीय स्तरके खिलाड़ी छलथि हेँ। दोसर बात, लेखकके यदि बात कयल जाय तऽ मैथिलीमे नाटकके चोटीके लोक छथि। नाटक लेखनके स्वयं महेंद्र मलंगिया कए बेर कहलखिन जे हमर उत्तराधिकारी अवधेश पोखरेल। राजेंद्र विमल सर कहै छथिन कए बेर जे अवधेश पोखरेलके लेखनके जादू छै। हमसब स्वयं एकटा पाठकके रूपसँ हुनका ओहि रूपसँ देखै छियनि। तऽ हुनकर पुस्तक आबऽवला छै, या शनिके लोकार्पण हेतै। लोकार्पणसँ पहिने ई पुस्तक जीवनका रङ्गहरू, तऽ ई तऽ पुस्तक छै, लेकिन आम लोकके जीवनके रङ्ग सेहो होइ छै। तऽ अवधेश पोखरेलके जीवनके रङ्ग सब की छै, हुनकर जीवन केना उतार चढ़ाव बढ़लै, ताहि सहित सम्पूर्ण पर बात करब। तऽ सबसँ पहिने मॉडल खबरमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि आदरणीय अवधेश दाजू। धन्यवाद। मॉडल खबरके सम्पूर्ण परिवार, सम्पूर्ण यूनिटके धन्यवाद। ई जीवनका रङ्गहरू ई की भेलै? जीवनका रङ्गहरू यद्यपि हमर पहिल नेपाली एकटा पुस्तक छै। अच्छा। हम आइ धरि जे छै जते लिखली, प्राय नाटक लिखली, ओहो मैथिलीमे लिखली। तऽ हमरा किछु आदमी कहलक जे अपने तऽ लिखी तऽ छी, हमसब बुझै नहि छी। काठमाण्डूके लोक। काठमाण्डूके लोक सब जे एकटा नेपालियोमे लिखियौ। एहि किसिमके एकटा भेल प्रेरणा भेल किछु आदमीके कहब। हम ठीक अछि, लिखै छी। आ कने कने व्यंग्य लिखऽके तऽ पहिनेसँ छलै, पहिनेसँ छलैए, तऽ ओ लिखा गेलै, बुझियौ ने। जी। जहाँ तक रङ्गके बात जे अबै छै तऽ जीवन सहीमे रंगीन है। अच्छा। जीवन अपने के उतार चढ़ाव है, जीवन सुख दुख है, जीवन सफलता असफलता है, जीवन तित लगै छै, जीवन मीठ लगै छै, जीवनमे कटुता होइ छै, जीवन कहियो सहज होइ छै, कहियो ओहिमे से बाढ़ि अबै छै, कहियो धूमिल भऽ जाइ छै, कहियो सशक्त रहै छै। तऽ जीवनके तऽ अनेकन पक्ष है। इहे पक्षके एहिमे राखल गेल छै, केना छै? प्रयास केने छै। अच्छा, अपन अनुभूति सबके जोड़ि कऽ व्यंग्य लिखऽके प्रयास कयल गेल छै कि जे समाजमे जे घटि रहल छै तकरा सबके एकटा कवि लेखकके सोच आयल छै, केना छै? एहिमे करीब 17टा व्यंग्य छै। 17टा व्यंग्यमे 2-4टा व्यंग्य छोड़ि कऽ लगभग हमरा बुझाइ जे 12टा व्यंग्य तऽ राजनीतिए व्यंग्य छै। अच्छा। खास कऽ कऽ जे एकटा विद्रूप राजनीति है, कुरूप राजनीति है, राजनीति आब धंधा भऽ गेलै। जी। अहाँ कुर्ता पैजामा लगा लिअ, जय नेपाल करू, लाल सलाम करू, जय मधेश करू, आ पैसा कमाउ, सत्तामे रहू, मौज करू, इएह परिभाषा रहि गेलै राजनीतिके। जी। तऽ हमरा हमरा जनित हम 2-3 आदमीके बारेमे हमर सोच की है, जेना एकटा डॉक्टरके लोक भगवान मानै छै, तऽ डॉक्टर प्रति लोकके बेसी विश्वास रहै छै, तहन जे से अपन इज्जत सेहो ओकरा सामनेमे जाकऽ दऽ दै छै जे भाइ देखियौ की भऽ गेलै। जी। आँय, आ लोक विश्वास करै छै, शिक्षक पर लोक विश्वास करै छै। सुजीत बाबू, एकटा चीज कहब, नेपालमे सबसँ बेसी जे कोनो चीज छै जकरा बहुत ज्यादा अपमान, बहुत ज्यादा दुष्प्रयोग या बहुत बेसी बेर बलात्कार, कोनो बलात्कृत कोनो चीज भेल छै, तऽ ओ छै शपथ ग्रहण। जी। बुझलियै? नेपालमे हम देशके लेल, हम या लेल वा लेल शपथ ग्रहण खायके परम्परा, कोइ 10 बेर खा लेलकै, कोइ 20 बेर खा लेलकै। आ एकटा ओ शपथ ग्रहण मानि लिअ, सपोज करू जे ओ एकटा जेना कोनो चॉकलेट होइ, ककरो से ठग फुसला के खा लिअ, जखन कि ओ नैतिकता छै, ओ अहाँके परम विवेक आ नैतिकताके चीज छै। तऽ राजनीतिक जे अन्योल छै, एहि देश कतऽ जा रहल छी, की भऽ रहल छै। लाखों लाख आदमी विदेश चलि गेल, भविष्य किछु नहि छै, अन्धकार जकाँ लगैए। आ नेता सब पदके सत्ताके लेल जे छै मारामार कऽ रहल छै, सब जेना बौरा गेल होइ, सब जे जेना मानि लिअ जे किछु सोच एकटा बनिए नहि रहल छै देशके सम्बन्धमे। आ बुझिते छी अहाँ सब कोइ पीड़ित छी, तऽ ओ तऽ ओतेक व्याख्या करैके कोनो आवश्यकते नहि। हम अहाँ हरेक आदमी बुझू तऽ नेपालके प्रत्येक व्यक्ति बुझू आइके दिनमे सत्ताधारी वाहक सब आदमी राजनीति पीड़ित छै। अब अहाँके माओवादी आन्दोलन भेल, 17,000 आदमी मारल गेल, पीड़ाके हमसब पचा लेलियै। रंग बिरंगके आन्दोलन भेल, कते आदमी विस्थापित भेल, सारा पीड़ाके पचा लेलियै। ई तऽ अपनेके मानि लिअ एक दिन 2 दिन 1 साल 2 साल 5 साल 10 साल एकटा बात होइ छै। ई तऽ जेनरेशन टू जेनरेशन ई जे हमर बापके उएह अवस्था, बाबाके उएह अवस्था, हमर उएह अवस्था, कोनो परिवर्तन नहि भऽ रहल छै। हँ, आ राजनीति अपना हिसाबसँ अपन बढ़ि रहल छै। राजनीति बुझू एकटा जेना ओ एकटा औपचारिकता बनि गेल होइ। अहाँके 5 वर्षमे चुनाव होइए, अहाँके पसन्द होइ नहि पसन्द होइ, जाउ वोट खसाउ, एकटा कोनो फूल माला लगा लेत, वएह चीजके निरन्तरता, वएह रूप, वएह चीज। लेकिन एकटा चीज हमरा बुझऽमे कठिनाइ भऽ रहल अइ, लेखक सब यदि कयल जाय, ओ नेपालके होइ, इंडियाके होइ, चाहे आओर देशके होइ, जखन राजनीतिसँ जोड़िकऽ साहित्य रचना करै छै, हम राजनीति पर कहलहुँ, राजनीतिसँ करै तऽ नेता सबके सबसँ बेसी आलोचना करै छै। ठीक। लेकिन नेता बगैर तऽ केकरो नहि बनै छै, ओ साहित्यकारके होइ छै। आइ प्रज्ञा प्रतिष्ठानमे किनको जेबाक छै तऽ नेताके सहारा चाहबे करी, कोनो मने लाभके पदमे जेबाक छै तऽ ओ अहाँके जे छै से नेता बगैर तऽ हेबे नहि करतै, हुनकर सहारा चाहबे करी। तऽ एक दिस अहाँके सहारा चाही आ दोसर दिस राजनीतिके जे छै से मने सबसँ घटिया चीज छै ओहू मने शब्द लेखक सब ओकरा बहुत ओकरा विकराल या बहुत कही ओकर शब्दमे हम नहि कहि सकै छी तेहन प्रयोग कऽ रहल छी, एना किया? देखियौ हमरा की लगैया जे कनि गंभीर बात छै। जी। बात गंभीर की जे कि अपनेके लेखक के कथनी आ करनी एहि दुनू चीजके संयोजन होबाक चाही। जी जी। जे मात्र ओ लेखक के तो विशुद्ध चलाक, मौका परस्त जी और अवसरवादी। लेखक के लिखिए किछु, बोलिए किछु, ओ नहीं होबाक चाही। तऽ एतऽ तऽ की भऽ गेल जे किछु आदमी अहू जगतमे, साहित्यिको जगतमे सीख लेलकै, पढ़ि लेलकै, कोर्सके किताब छै, कोन चीज केना लिखल जाय, कनि कनि ओकरा नॉलेज भऽ गेलै, तऽ ओ जे है से साहित्य क्षेत्रमे प्रवेश कऽ गेलै। अच्छा। आ ओतऽ ओ अवसरवादिताके प्रयोग करऽ लागल। नहि तऽ एकटा स्वाभिमानी लेखक अहाँके ककरो दरवाजामे जाकऽ हाथ पसारि कऽ हमरा पद दिअ, हमरा लाभके पद दिअ, हमरा चाही कहि कऽ, ओ नहि ओ कऽ असम्भव छै। अहाँके एकटा छोट उदाहरण दै छी। अहाँ सबसँ जेना सपोज करू नेपालीय साहित्यमे देखियौ जे लक्ष्मी प्रसाद देवकोटा, लक्ष्मी प्रसाद देवकोटा जतबे मानवतावादी लेखक छलाह, जतबे स्वच्छन्दतावादी लेखक छलाह, ततबे हुनकामे मानवतावादी गुणो छल। जी जी। ओ हुनका सारा जीवनमे ककरो दुख देब या ठकब या लाभ कमायब से तऽ ओ कहियो नहि केलथिन। जी जी। नहि, ओते योग्य आदमी भऽ कऽ तऽ ओ एकटा जे अखन जे अहाँ जे कहली ने जे लाभके पद या फलना पद या नेताके अगर, तऽ हम अहाँके ई बात एकदम गारंटीके साथ कहै छी जे वास्तविक साहित्यकार, जकरामे साहित्यकार भेनाइ माने अहाँ भीतरमे स्वाभिमान नहि हुए, अहाँ भीतरमे अहाँके करुणा नहि हुए, अहाँ भीतरमे विवेक नहि हुए, तऽ अहाँ कोन साहित्यकार छी? जी जी। ताहि कारणसँ छद्म साहित्यकार सब ई खेती करैए। नहि तऽ जे से अहाँके बहुत स्वाभिमानी आदमी सब छी से एना नहि कऽ सकै, झुकि नहि सकै। ताहि दुआरे ओकर सबके जे छै से एकदम तीक्ष्ण जाइ छै, सीधा अहाँके जे छै तीर धनुष एके बेर धनुष निकलै छै, धनुष से तीर निकलै छै से जगह पर गेल। हँ हँ, स्वाभाविक छै। मने हमरा जे से एहि चीजके लोभ नहि छी जे हम फलनाके स्तुति गान करब आ फलनाके जे से आलोचना करब तऽ हमरा काल्हि जे से किछु भेट जायत। अच्छा, ई पुस्तकमे एकटा हम तऽ ओना पूरा नहि पढ़लहुँ, एखन देखबे केलियै, लोकार्पण हेतै तखन तऽ ओहिपर आओर हेबे करतै। लेकिन एकटा साहित्यकार सब बीचके जे छै से हम देख रहल छी, विद्यापति, देवकोटा, हिनका सबके, भानुभक्त जी, हिनका सबके जे छै से एकटा कवि सम्मेलन भेल छै। कवि सम्मेलनसँ एकटा एहि शीर्षक पर एकटा आर्टिकल छै जे स्वर्गवास गरिरहेका आदिकवि भानुभक्तको मन किन हो किन विचलित भइरहेको छ। ई प्रसङ्ग की छै, तकर बाद हम आओर विषय पर चलब। जस एकटा ई तऽ एकटा मने कल्पना छी। हाँ हाँ। हाँ, ओ कल्पनामे मानि लियौ हम किछु कवि सबके एक जगह जमा करवा देलियै आ ओ कवि सब अपनामे बतियाइ छै जे भाइ भानुभक्तके मन कनि विचलित भए जाइ छै, जे किया विचलित भेलै तऽ हुनका जे से देशके याद आबि रहल छै। तऽ सब गोटे अबै छथि नेपाल आ नेपालमे आबिकऽ नेपालके जे अवस्था सब से देखै छथि आ ताहिके विषयमे छी ओ। जी जी। तऽ प्रयास की होइ छै अपनेके लेखनमे एहि किसिमके एकटा अधिकार बनै छै लेखकके, अहाँ कल्पना कऽ सकै छी। कल्पना हमर सबके प्रॉपर्टी छी, कल्पनाशीलता ओ हमर हथियार छी, प्रॉपर्टी छी। आ तहन हम तऽ ककरो लाबि सकै छी, भानुभक्तके लाबि सकै छी, शेक्सपियरके लाबि सकै छी, प्रेमचन्द्रके लाबि सकै छी, चाहे एहि मृत्युलोक कहै छी एकरा, एहिमे तऽ ओहो सब कतहु ने कतहु तऽ छथिए। जखन अहाँ धर्मके मानै छियै, चाहे साइंसो कहि रहल छै जे प्राण जे छै से मरै नहि छै, ओ कतहु ने कतहु छै जे अहाँके नहि। एकटा चीज देखियौ, प्राण आत्मा या आदि इत्यादि जते शब्द छै ओहि शब्दके बारेमे कते आदमीके किछु विरोधाभासी विचार भऽ सकैए। हमरा जनैत हम की बुझै छी, जे कोनो अगर आस्था छै, जे कोनो भावनात्मक जीवंतता सेहो एकटा चीज होइ छै सुजीत बाबू। कते आदमी अब अहाँके भावनात्मक रूपमे सेहो जे है से कोनो मानि लिअ अहाँके एकटा चीज विचार करू जे एकटा लाल, नीला और उज्जर तीनटा कपड़ाके अहाँ संयोजन कऽ दियौ तऽ नेपालके झण्डा बनि जाइ छै। जी जी। अलग कऽ दियौ तऽ कपड़ा बनि जाइ छै। जहने नेपालके झण्डा भेल तऽ ओहिमे आस्था चलि आयल, भावना चलि आयल, अहाँके राष्ट्रीयता चलि आयल, अहाँ जान देबऽ लेल तैयार भऽ जायब। आ कपड़ा अलग कऽ दियौ तऽ कपड़ा भऽ गेल। हाँ हाँ हाँ। नहि तऽ ताहि कारणसँ ई सबके जोड़ऽ पड़ै छै। अच्छा, ई नाटक अपने हम देख रहल छी जे मर्जीबा, अष्टावक्र, हेबे करतै भोर, पृथ्वी, ई नाटक सब के अपने के आयल छै। ताहि बीचमे व्यंग्य लेखन, व्यंग्य शुरुएसँ लिखलियै कि नाटक व्यंग्य सब? नहि, हमर प्रारंभे व्यंग्य से भेल। अच्छा। अपने के 2048 सालमे एकटा विचार भेल, एकटा प्रेस खोलल जाय। दू तीनटा साथी हमसब छली, प्रेस खोलली। तऽ ओहि समयमे अपने इंदू प्रिंटिंग प्रेस, हाँ, इंदू स्टेशनरी उद्योग। अच्छा, स्टेशनरी उद्योग नाम राखल गेलै। प्रेसके कनि दिक्कत छलै तऽ ओ नाममे भऽ गेलै। तऽ ओहि समयमे हमरा एकटा अनुकूलता की भेटल जे अपनेके जतेक ताहि दिनके जे सक्रिय जे छलाह, जेना मानि लिअ महेंद्र मलंगिया सर भेला, योगेंद्र शाह नेपाली भेला, मिनाप भेल, रामानंद युवा क्लब भेल, ताहिके बादमे अपनेके मानि लिअ से पत्रकारमे अपनेके धर्मेंद्र झा भी भेल, पत्रकारमे श्याम शशि आदि इत्यादि, इनका सबसे जुड़ल ही, लेखकमे रमेश रंजन सब जुड़ल आदि इत्यादि। तहन की भेल जे कि एकटा सम्पूर्ण साहित्यिक माहौल हमरा भेटल। तऽ भेल की जे कि धर्मेंद्र जी कहला जे दाजू एकटा जे छै साप्ताहिक पत्रिका चलाओल जाय। जी जी। तऽ होइत की कोन पत्रिका की, तऽ ठीक छै, एकटा नव विचार साप्ताहिक। तऽ हम कहलियै हमरा बुते हम समय नहि दऽ सकै छी बेसी। तऽ कहलथिन अहाँ एकटा व्यंग्य किछु किछु लिख दिअ अहाँ। तऽ व्यंग्य लिखऽके शुरुआत ओतहिसँ भऽ गेलै। तऽ लोकके किछु बढ़िओ लागल, लोक कहलथिन ठीक है, बढ़िआँ लागल लोकके, तऽ ओहो रिस्पॉन्स भेटऽ लागल। तऽ बुझू एक किसिमसँ व्यंग्यके प्रारम्भ हमर ओतहिसँ भेल। ओतहिसँ। हाँ। ओहि ओहि ओहो समयमे तऽ मिथिला वाणीमे अपनेके हमरा याद अबैए कविता लिखने रहियै। जी जी। हम ओहि समय छै। सम्पादन सेहो केने। हाँ हाँ जी। मिथिला वाणीमे हम, रमेश रंजन, शायद श्याम शशि जी, हमसब छलियै। तऽ ओहो जैसे देखियौ एकटा चीज कने हल्का प्रसंग बदलै छी, फेर चलि आयब जगह पर। आइ मिथिलामे कोई खास लोग ओते महत्व दिए या नहीं दिए या याद करिए नहीं करिए, पर एकटा हम हुनका विभूति तुल्य मानै छी। जी। योगेंद्र शाह नेपाली के। अच्छा। मैथिली जगत के लेल, मैथिली साहित्य के होई, कला के होई, संस्कृति के होई, भाषा के होई, हुनका सन अभियंता, हुनका सन एकटा जुझारू आदमी हम आइ तक नहि देखल। जी जी। आ ओ एकटा एहन कालखंड छल जे हुनकर ई अभियान छल जे कि हम मैथिली के स्थापित करब। जी। आ हुनका सहयोग केलथिन महेंद्र मलंगिया। तऽ महेंद्र मलंगिया ई जेना मानि लिअ ने अहाँ कहै छियै ने, जेना लोक कहै छै साम्यवाद, तऽ साम्यवादमे जेना मार्क्सवाद लोक कहै छै, आ मार्क्सवादमे लोक एंजल्सके नाम लै छै। जी जी। नहि तऽ तहिना जे है से अपनेके अगर मिथिलावादके चर्चा जे करब तऽ योगेंद्र शाह नेपालीके अगर केओ भूलतै, याद नहि करतै, तऽ ई अन्याय छै। जी जी। हुनकर आइ आइ तऽ सब कोइ हमसब बाजि रहल छी जे हमसब सब कोइ कहै छी या मिथिला, ई मिथिला संस्कृति, मिथिला हमर। जी जी। हँ, और एकटा दिन छल जे लोकके ई एहि किसिमसँ स्वीकार करयमे लोकके जे से संकोच होइ, हीनता बोध होइ। ओहि हीनता बोधके बीचमे सगर्व ई हमर भाषा अइ, हमरा सबके एहि भाषाके जे से उन्नयन करऽके छै, उत्थान करऽके छै, एहि भाषाके स्वीकार करऽ पड़त, एहि किसिमके सन्देश तऽ जे से योगेंद्र शाह नेपाली देलथिन। जी। हँ, तऽ हुनका फेर ओ सबके जोड़बो केलखिन विभिन्न क्षेत्र के व्यक्ति, चूँकि अध्यक्ष रहथिन तऽ हुनकर तऽ दायित्व दै छलै, बनै छै। हँ। अच्छा, लेखन काज जे छै से वएह पत्रिका निकललाके बाद अपनेके शुरू भेलै कि ओहिसँ पहिनेसँ कऽ रहल छी? ओ पहिले कनि फोटगर तुटगर जे से हमरा ई लेखक बनऽके तऽ कोनो परिकल्पनो नहि छल। जी। खिलाड़ी टाइपके आदमी, अपना मस्तीमे जीवैवला आदमी, तऽ ओ तऽ तेहन सोच नहि छलियै। तऽ ओ अचानक जब जब महेंद्र मलंगियाके देखलियै ने हुनकर, तऽ हमरा लागल जे हमहूँ प्रयास करै छी नाटक लेखन। नाटक। आ बहुत दिन तक तऽ लाजे संकोचे हम जैसे निकली, आ फेर जैसे कहलियै जे ठीक छै लिखै छी, तऽ लिखऽके शुरू भेल तऽ रिस्पॉन्सो भेटऽ लागल। जी जी। आ कमेंटो होबऽ लागल। हँ, तऽ ओ कमेंट होबऽ लागल तऽ सेहो स्वीकार केली, आ लोक कहलक जे लिखू, ठीके लगैए, बढ़िआँ लगैए। हमरा जानकारी अनुसार कहाँ अपने के नाटक होइत रहे, अपने दर्शक दीर्घामे बैसल रहियै, केओ कहलकै अवधेश पोखरेल कतहुसँ उतारि लेने हेतै, ई नाटक लिखिए नहि सकै छै। एकटा नाटक तऽ अपन कहुनाके लिखिए देने रही। ई बात अपनेके चोट केलक, आ ताहिके बाद धराधर नाटक लिखऽ लगलियै। इएह बात छै कि आओर दोसर किछु बात छै? देखियौ, एकटा सुजीत बाबू की होइ छै जे अहाँके देख कऽ कते आदमीके बढ़िआँ लगै छै, माने बड़ बढ़िआँ सुजीत बाबू, आ कते आदमीके तऽ खराबो लगैत हेतै ने। जी जी। कतेक ईर्ष्या लगैत होतै जे कते बढ़िआँ सुजीत बाबू जे छथि। तऽ ओ रङ्ग बिरङ्गके आदमी तऽ समाजेमे छै, तऽ समाजमे सब आदमी हमरा बढ़िएँ कहतै से जरूरी तऽ नहि है। तऽ ककरो हेतै भेल मनमे जे ई बड़ा अपना आपके कहै छै जे मैथिलीमे नाटक लिखै छी, एकटा लिख लेलकै कतहुसँ चोरा उरा कऽ लिखले हेतै। तऽ हमरा लागल जे नहि, ई ई ई जे भ्रम छै, एहि भ्रमके हमरा तोड़नाइ जरूरी छै। जी। तहन तहन शुरू केली, तऽ आब जैसे जा छी से अहाँ सबके सामनेमे छै। रामानंद युवा क्लब में ई पुस्तक के लोकार्पण भऽ रहल छै। विमोचन। हँ, वएह लोकार्पण विमोचन। ओहिठाम ओहि संस्थासँ अपनेके केहन जुड़ाव? अपने एकदम हमरा नोस्टाल्जिक बनाबऽके फेरीमे छी, ई पूरा अतीत जैसे चलि अबै छै। रामानंद युवा क्लब अपनेके अहूमे एकर इतिहास छोटकरिएमे कहब। जी। जे पहिले तऽ ई शुरुआत भेल खेलकूदसँ। तऽ खेलकूदमे हमर सबके अमरचंद्र अनिल भाई जे छथिन, तऽ हुनकर योगदान छै। जी। ओ हुनका संगे लागि कऽ हमहूँ जैसे एक्सरसाइज सब करऽ लगलियै, तऽ एक जगह जमा भेल। हुनकर दोसर एकटा आओर छलै गुणवत्ता संगीत सांगीतिक, तऽ हुनकामे एकटा गुण एखनो छै ओ जे कतहु बैस जाइ छथि तऽ टेबुलो पर ठुकि ठाकि कऽ ओ मुकेश के गाना, मुकेश के गीत गाबऽ गाना लगै। सब जे है से आ नीक लगै सुनऽमे। तऽ ताहिके बादमे जे से बेंजो सेहो बजबै छथि ओ बढ़िआँ, तऽ हमहूँ जे से हारमोनियम बजाबऽ लगलियै। तऽ ओ एकटा जे छै खेल एक्सरसाइज केलाके बादमे दोसर विषय छल हमरा सबके संगीत। तऽ ओहिमे जे 5 आदमी 7 आदमी 10 आदमी बैस कऽ जे से जब शुरू भेल तऽ एकटा जे से ओ बिना नामके बेनामी क्लब जिका भऽ गेलै। ताहिके बादमे अपनेके ई किछु साल चललै, खेलकूदके गतिविधि लगायत ई सब चललै। ताहिके बादमे ई शायद हमरा होइए जे राम आयल स्टोर के ओहि कोना पर जे हाँ, रहै हाँ। वेट लिफ्टिंग कथी कहि कऽ। हाँ, वेट लिफ्टिंग तऽ हमसब संकट मोचनमे करी। अच्छा। मगर ओ संगीत जे होइ से अनिल भाईजीके डेरा रहै। अच्छा। तऽ ओहि डेरामे जैसे एकटा अलगसँ एकटा कोठली रहै, ओहिमे जैसे हमसब बैसिकऽ अपन गान बजान करियै, तऽ ओ कनि जैसे नीके छलै ओ चीज। तऽ होइत होइत जैसे अहिना चललै किस्सा। अन्तमे अपनेके अब इतिहासेके बात एतऽ चललै तऽ रामचंद्र दास जी, अच्छा, वार्ड नंबर 8 के भूपू अध्यक्ष रमेश ठाकुर के पिता, तऽ ओ कहलथिन तो सब जैसे सब दिन एना जैसे बिना घर द्वार एना के केना रहबै? तऽ हमसब कतऽ से कतऽ होतै, की होतै, कतहु जमीन तमीन रहै तब ने। तऽ आश्रम, रामानंद आश्रमके जमीन छल, कनि विवादास्पद छल। तऽ हमरा सबके जैसे बाबा लिख कऽ देलथिन जे अहाँ एहिमे रामानंद युवा क्लब खोलियौ, आ ताहिके बादमे ओ क्लब खुललै, आ ओ क्लब आइ उन्नतिमे है, प्रगतिमे है। जी, विभिन्न क्षेत्रमे काज कऽ रहल है, काज खेलकूद होए, कला संस्कृति होए, सामाजिक विकास लगायत के सबमे काज कऽ रहल है। हाँ। तऽ इएह छै जे कि लगभग लगभग अपनेके हमर सबके स्वर्णिम काल, जाहि समयमे लोग अपन कैरियर बनबै छै, लोग पाइ कमाइ छै, ओ समय हमसब रामानंद युवा क्लब में लगौने जी। और निस्वार्थ। अच्छा, कहिया से कहिया तक अध्यक्ष सेहो भेल जी अपने? हम अपनेके ना यकीन तऽ हमरा नहि याद अइ, ना हमरा बुझाइए जे 40 41। संस्थापक अध्यक्ष तऽ अपने ही छियै ने? हाँ, अब एहिमे एकटा छी। अच्छा। एहिमे कने एकटा बात हम क्लॉज कहबै जेकि अखन ई बात ओते तते सान्दर्भिक तऽ अहाँ बना देली। एहिमे हमरा अनिल भाईजी, अनिल भाईजी माने अमरचंद्र अनिल, अमरचंद्र अनिल, ओना हमर गुरुओ छथि, आ ओ जैसे हुनकर हमरा प्रति बहुत योगदान छै। हम हुनका एहि कार्यक्रम माने नमस्कारो करै छी। ओ हमरा कहला जे ताहि दिनमे हुनकर प्रक्रिया पूरा नहि छल। अच्छा। अध्यक्ष बनऽके छली तऽ जैसे ओकरा लेल जरूरी छल नागरिकता। तऽ ओ कहलथिन जे अब तऽ ककरो तऽ बनऽ पड़तै, अहाँ बनि जाउ। बनाबऽ वाला उएह छथि, बुझलियै? तऽ ओहि हिसाबसँ हम प्रथम अध्यक्ष छी। अब एहि बातमे एकटा नेतृत्वके हिसाबसँ, संयोजनके हिसाबसँ हुनकर दायित्व छै, तऽ हुनका हम संयोजक अध्यक्ष मानै छी। अच्छा। शब्द के सब गोटे के आदमी के जोड़ऽ वाला काज जोड़ऽ, संयोजक अध्यक्ष छथि। लेकिन टेक्निकली रूपसँ अपने जे छै से चूँकि जिला प्रशासन में ओकरा दर्ता कराबऽ के रहै, ताहि दुआरे जे छै से अध्यक्ष भेलै, आ काम तऽ सब गोटे मिलके केलियै। मिलके केलियै। विभिन्न खेलकूद में, विभिन्न प्रतियोगिता में जब रामानंद युवा क्लब के प्रतिनिधित्व करऽ पड़ी तऽ ओहिमे जैसे हमरा अध्यक्ष के रूप में जाय पड़ी। जी। तऽ अब इएह बात छै। अब एकरा जैसे कोन तरह व्याख्या करती लोग से ओ अलग। नहि नहि, ठीक छै। एकर बाद अपने खेल क्षेत्रमे सेहो रहलियै, आ खेल लम्बा समय रामानंद युवा क्लबमे सेहो जुड़लाके बाद खेलकूदमे करिते रहि गेलियै। ओना गीत संगीत सेहो भेलै। खेलकूदमे केना जुड़लियै? खेलकूद तऽ प्रारम्भे भेलै अपने। खेलकूदमे जुड़लाके बाद अपनेके वेट लिफ्टिंग ताहि दिनमे जनकपुरके बड़ा प्रारम्भिक खेल छल। बहुत आदमीके बुझल नहि छलै वेट लिफ्टिंग की होइ छै। अपनेके शायद विश्वमे सबसँ बेसी कैलोरी खर्चा करऽवला कठिन अभ्यासके खेलमे वेट लिफ्टिंग सेहो पड़ै छै। जी। तऽ वेट लिफ्टिंग हमसब केलियै। वेट लिफ्टिंगके बहुत ज्यादा अभ्यास केलियै। ताहि दिनमे सिखाबऽवलाके अभाव छल, टेक्निकल बात सबके अभाव छल, सामान जे छै से ओकर अभाव सब छल। ओहि अभाव सबके जुझैत हमसब अपनेके कता बेर नेशनल गेम खेलने छी, कता बेर जितले छी नेशनलमे। और जनकपुरके वेट लिफ्टिंग जनकपुरके एकटा गौरवके विषय छल। जनकपुरके जे मेडल चाही, ताहि दिन तऽ अंचल छलै ने। जी जी। तऽ अञ्चलमे अपनेके सबसँ सर्वाधिक मेडल अगर एखनो जे रिकॉर्ड देखबै, एकरा एना छै अपनेके, जेना फुटबॉलमे जनकपुर जीते, जनकपुर कबड्डीमे जीते, जनकपुर अपनेके क्रिकेटोमे बादमे जे नाम एलै, मगर मेडलके हिसाबसँ तऽ वेट लिफ्टिंगमे जते मेडल आयल छै ओ अंकके हिसाबसँ, किया तऽ एकटा वेट लिफ्टिंग गेममे 3टा मेडल भेटै छै। जी जी। अंकके हिसाबसँ शायद जनकपुरके सर्वाधिक अंक देबऽवला गेममे हम याद करै छी, जेना हम भेली, अपनेके दीपेंद्र नाथ उपाध्याय भेल, अनिल मिश्रा सब भेलै, अनिलो भाईजी सबके भेलै, तऽ हमसब सब कुछ जाके जीतियै, मेडलके ढेरी लागल लऽ अबियै। तऽ ओ एकटा ओ ताहि दिनके एकटा गर्वके कथा छै हमरा सबके, ओ बहुत लम्बा कथा छै। जी जी, कोनो बेर वही पर बहस कयल जा सकै छै। हँ जी जी, हँ भऽ सकैए कहियो एक दिन एहनो हेतै जे सब वेट लिफ्टिंगके तहियाके खेलाड़ी सबके सेहो कहियो हमसब बजा कऽ करब। अच्छा, गीत सङ्गीतमे सेहो अपने हारमोनिया सेहो बजबै छी, एखनो देखैत रहै छी, कहियो कालके जखन अपनेके डेरापर गेलहुँ तऽ हारमोनिया बजबैत रहलहुँ, बेंजुओ बजाबऽ लगलियै। ई फेर शौख कहियासँ भेल? ओना मीना अथीमे रामानन्द युवा क्लबमे देखै छलहुँ हेँ जे अपने अमरचन्द्र अनिल, अशोक दत्त सब मंचपर सङ्गे सङ्गे रहिकऽ सेहो म्यूजिशियनके काम करै छलियै। ई सब फेर केना जुड़लियै? देखियौ, ओ तऽ एकटा चीज अपनेके एकटा परिवेश हमरा लेल तऽ हम कहब 2 आदमी। अच्छा। एकटा छलाह हमर मित्र, कने सीनियर छलाह, रसिक बिहारी शर्मा, ओ बड़ा सुन्दर बाँसुरी बजबै छलाह, आ दोसरमे अमरचन्द्र अनिल। तऽ ओहो बजबै छलखिन बाँसुरी? बाँसुरी नहि, ओ जैसे अपनेके ई कैंगो बैंगो, आ बादमे ड्रम सेट, बेंजुओ बजबै छलाह ओ। अच्छा। तऽ ओ जे एकटा जुड़ाव भेलै ने, तऽ संगते गुना दोसर, तऽ संगत भेल, तऽ संगतसँ जे छै से शुरू भेल। हँ, एकटा चीज जरूर कहब, आइ मिथिला मैथिलीके जोड़िके अगर एहि बातके करै छियै तऽ मिथिला मैथिलीमे अपनेके सङ्गीतके पक्ष जतेक समुन्नत अइ, एकर इतिहास जतेक समुन्नत अइ, शायद नेपालमे अहाँके लोक परम्परावला दुनिआमे जायब तऽ बहुत आगाँ छै ओ आओर क्षेत्रमे, मगर अपना समय तऽ लौकिक आ ताहिके बादमे शास्त्रीय दोनों परम्पराके तऽ एकटा बहुत ऊँचाइ पर हमसब छी, मगर आइके दिनमे ओ हमरा सबके किछु नहि रहि गेलै। जी। हँ, ओना जीवंत अइ, बचाबऽके कोशिश भऽ रहल छै, मगर जते मीडिया सबके आइ सुविधा सब छै, सब चीज माने आब भेला के बावजूदो हम सब जतेक आगा बढ़बाक चाही से नहि बढ़ि पाबि रहल, ह्रास भऽ रहल छै। अपने के ओकर मौलिकता हरा रहल छै या सस्ता चीज जे है से ताहिमे से लोक के बेसी भऽ रहल छै। भोजपुरिया दिस बेसी कंसंट्रेट भऽ रहल छी, लेकिन अपन मौलिक पहचान दिस जहिया एक समय रहै जे अखन रामानन्द युवा क्लब, फिर बादमे मिनाप, ई सब जखन करै तऽ बुझाइ जे ई एतऽके कला संस्कृतिके कतेक क्षमता छै से बुझाइ। जी एकदम सही बात है। अखनो सगर्व कहै छी अपनेके, जेना मानि लिअ सुनील मल्लिक, सुनील मल्लिक एकटा जैसे मिथिलाके तऽ एकटा बहुत बड़का जैसे की कहबै, बहुत मने जी गीत संगीत क्षेत्र के एकदम चोटी के लोक छै, चोटी के लोक छै। आभास लाभ भेलै, आभास लाभ सब भेलै, तऽ और बहुत रास। हाँ हाँ, नाम नहीं कहै छी, लेकिन अहाँके क्रमशः छै ई निराशा नहि, एहिमे जे अपेक्षाकृत जे छै से जे होबाक चाही से नहि भेलै, आ ताहिमे तऽ हमरो कने कचोट लगै छै। पीढ़ी के जे छै से हस्तांतरण होबाक चाही, ताहिमे कमी एलै कि नहि? पीढ़ी अपनेके आइके पीढ़ी जे छै से अपनेके पेशागत बेसी भऽ गेल। अच्छा। हमरा सबके समयमे हमसब एकरा कतहु पेशा नहि बुझै छलियै, हमसब बुझै छलियै समर्पण, हमसब बुझै छलियै त्याग तपस्या, हमसब बुझै छलियै जे कि अहिना जे से अपना भाषा संस्कृति कऽ रहल छी। आब की छै जे अपनेके कोनो कलाकारके, अधिकांश कलाकार, कोनो सबके तऽ नहि कहब, मगर 95 98% कलाकार एहन भऽ गेलै जे ओकरा पाइ नहि देबै तऽ ओ जे से हिलबो नहि करतै। जी। हँ, तऽ ओ जे से पैसामुखी अवस्थामे की होइ छै अपनेके, सब चीज बढ़िआँ है, अब ओ जे क्वालिटी चाही, जे अहाँके जे एगो सुन्दर पक्ष सब छै, ओ सब कनि ह्रास भेलै। जी, पहिले सुने रहियै जे मिनापके कलाकार सब जखन, कलाकार सब कथी, कवि सब कवि गोष्ठी करै छलै, मासिक कवि गोष्ठी, तऽ ओ अहाँके सब साइकिलसँ एहि गाम ओहि गाम एना कऽ कऽ सभगोटे साइकिलसँ पहुँचलहुँ, सब जाजिम अथी सब लैए कऽ गेलहुँ आ ओतहि अहाँके लाउड स्पीकर ताउड स्पीकर सब लऽ गेलहुँ आ ओतहि अहाँके केलहुँ आ फेर सभगोटे चलि एलहुँ। नहि चाह पीबऽके छै, नहि पानि पीबऽके छै, सब गेलहुँ आ फेर चलि एलहुँ। तेहन सब सेहो भेल छै संघर्ष। ताहि दिनमे अगर जे छै एक कप चाह भेट गेल तऽ हमरा सबके उपलब्धि बुझै छलियै, आइ चाह पीली। हँ, आइ जैसे बड़ा सुन्दर कविता सब भेल, चाहे साहित्य होइ, चाहे संगीत होइ, चाहे नाटक होइ, तऽ ओ एकटा चीज सुजीत बाबू जेकि पैसा नामके कोनो चीजके कोनो खास अर्थ नहि छलै। आइ जैसे पैसे जैसे अर्थ रखै छै। अच्छा, अपने के विभिन्न पक्ष पर हमसब चूँकि जीवन का रंग पर हमसब चर्चा कऽ रहल छी, तऽ स्वाभाविक छै जखन ओकर लेखक के जीवन के सेहो रंग पर आगाँ बढ़बे कऽ रहल छी। शिक्षण पेशा सेहो अपने लागल रहलियै, फेर ओ शिक्षण पेशा दिस केना एलियै? कला संस्कृति कला चिल्ला खेलकूद सब में तऽ लागले रहलियै, फेर शिक्षण में सेहो लागि गेलियै अपने। सुजीत बाबू, हम एकटा अष्टावक्र के पुस्तक पढ़ले छी, अष्टावक्र गीता, बुझलियै? ओहिमे संस्कृत वाला पंक्ति हमरा बिसरा गेल, ओकर भावार्थ की है, अहाँ अपने आपके छोड़ि दिअ। अच्छा। जे मुँहे बसात बहते सुखल पात जकाँ अहाँ छोड़ि दिअ, जैसे पूर्वा बहे पछिया बहे, अहाँ करता नहि छी, अहाँके नसीब अहाँके जिम्हर लऽ जाय, जिम्हर लऽ जाय। तऽ हम तऽ आब शिक्षको भेली, मानि लिअ तऽ हमर कोनो शिक्षक बनैके प्लान थोड़े छल। अच्छा। एकटा छथि गुरुजी, तऽ कहला आब कथी करै छह? हम कहलियै किछु नहि करै छी। पढ़ाइ कहाँ तक? हम ताहि दिनमे स्नातक कऽ चुकल छलियै। इसकुलमे पढ़ेबै तऽ हम कहलियै तलब देत देत तऽ हौ पढ़ा देबी। शुरुआत केली, पढ़ाबऽ लगली। तऽ भोला सिंह लाइन से मिथिला इंग्लिश स्कूल। हाँ, तऽ हमरा ई नहि छल जे हम काल्हि शिक्षक बनब आ ई करब ओ करब, से कोनो बिना योजनाके शिक्षक बनि गेली। जी। आ बनि गेली तऽ बनि गेली अहिना। जी। अच्छा, बड़ा सुन्दर अपने शब्द प्रयोग केली जे ओ जखन पातके जतऽ जिम्हर हवा लऽ जाइ छी तिम्हरे अहाँके सुखल पात जकाँ जीवनके बहुत सुन्दर अपने ओकरा संकेतके माध्यमसँ केलियै। लेकिन एखनके समयमे शिक्षण सेहो साइड भऽ गेल छियै, गीत सङ्गीतसँ सेहो भऽ गेल छियै, पूरा पूर मने चूँकि खेलाड़ियो नहि रहल छी, लेखने पर लागि गेल छी, केना? देखियौ, एकरा लोक जे बुझैत होइ, अंग्रेजी में कहते हैं रॉयल लाइफ, तऽ ई एकटा शाही जिंदगी है। अच्छा। बुझलियै? धन के संबंध में हमर एकटा मान्यता की है, जे अहाँके दालि भात तरकारी खायके भेट जाय, कपड़ा कतहु से पहिरके जोगाड़ भऽ जाय, कनि मनि सर्दी खोखी में दवाइ भऽ जाय, आ धिया पुता कनि मनि पढ़ि लै, जी, तऽ एहिसँ बेसी धनिक आदमी केओ नहि भऽ सकै, माने सुखी आदमी केओ नहि भऽ सकै। धनी तऽ के कोनो अथी नहि। नहि, धन कथी, धन तऽ अहाँके मान्यता छै। जी जी। अहाँ धनिक छी या गरीब छी, अहाँके मन अगर अहाँके मन गरीब छी तऽ कतबो सम्पत्ति अहाँके भऽ जायत अहाँ गरीबे रहब। जी, तऽ हम मनके धनिक छी। आ दोसर बात की जे कि जीवन, सुजीत बाबू, जीवन आदमीके एक बेर भेटै छै। अच्छा। जीवन ई जे छै ई पुनरपि जन्मम पुनरपि मरणम जे कहै छै, तऽ ई तऽ एकटा फिलोसफी छै। अच्छा। ओ अहाँ काल्हि अहाँ फेर जन्म, अगर दोसरो जन्म अहाँ लै छियै तऽ जरूरी अहाँके मेमोरी तऽ नहि रहतै जी, अहाँ सुजीत झा छी। हाँ, तो तऽ पुनः जन्मे के कोनो अथी नहि छै, हमरा लेल तऽ इहे जन्म जे या हमर तऽ इएह सार्थक छै। जी। तऽ एहि सार्थक, एकरा सार्थक करब तऽ बेसीसँ बेसी अहाँ अध्ययन करू, बेसीसँ बेसी जानऽके सिखियौ, बेसीसँ बेसी अनुभव करू, अनुभूति करू। आ मानि लिअ एखन आब केन्द्रित भऽ गेल ध्यानमे, केन्द्रित भऽ गेल अध्यात्ममे, केन्द्रित भऽ गेल सीखऽमे, दर्शनमे, तऽ एहिमे जे डूबै छै ने तऽ ओकरा जे से आओर कोनो चीजके महत्व नहि रहि जाइ छै। जैसे ठीके छै, चलि रहल छै, दालि भात छियै खाय ला, तऽ हम किया जे से परेशान होय, इएह छै। ताहि दुआरे लेखनमे पूरे लागल छै, अध्ययनमे लागल छै। हमर फिलोसफी सुनि कऽ फेर कते आदमीके केओ भटकियो सकै छै, तऽ हम आग्रह करब जे ई हमरा लेल ठीक छै, सबके लेल ठीक। हाँ, ओ अपन अपन जीवके तरीका होइ छै, तरीका होइ छै। तऽ हम कहब जे जीवनमे आब जैसे अहिना जैसे कनि मनि भऽ गेल तऽ छोड़ि देब से नहि, मुदा हमरा लेल, हम अपना लेल ई बुझै छी जे जीवनके जते बेसी अहाँ ज्ञानके आर्जन कऽ सकै छी, बोध कऽ सकै छी, जीवन जगतके बुझि सकै छी, तते बेसी अहाँके जीवन सार्थक हेतै। जी जी। हँ, जीवन मात्र अपनेके किराना दोकान नहि छै। जीवन मात्र एकटा जैसे घरमे एकटा कोठलीमे बैस कऽ दोकानदारी नहि छै। जीवन अपनेके कहै छी ने, जो एक आंगन क्या छोड़ा सारा आसमान अपना हो गया। तऽ हम आंगनमे नहि अटबै। अहाँ एखन तक जते हमरा बारेमे कहलियै तऽ हम कोनो बोतलमे नहि अटलियै। हमरा अहाँ की कहबै? अहाँ कहै छी कि अहाँ खेलाड़ी, अहाँ कहै छी अहाँ मतलब लेखक, अहाँ संस्कृति कर्मी, अहाँ शिक्षक, अहाँ, हम कहै छी हम किछु नहि छी। या किछु नहि भेनाइ जे छै से हमरा लेल आनन्दके विषय छै। हम कोनो रङ्गमे नहि छी, हमरा केओ कोनो रङ्गमे नहि बन्द कऽ सकै छी, कोनो बोतलमे हम नहि बन्द हेबै। स्वच्छन्द जीवन जियब आ मस्ती, इएह मस्ती छी। जे अपनेके चूँकि हम काठमाण्डू घरमे सेहो गेल छी, कए बेर अवसर भेटल अइ, जनकपुरो भेटल, किताब पूरे भरल रहै छै। किताब पढ़ऽके शौक फेर ओ कतऽसँ चलि एलै? चूँकि ई बादमे भेलै कि शुरुएसँ एहन शौक छै किताब पढ़ब? किताब पढ़ब हमरा जैसे कक्षा 6 मे, 6 से शुरू भेल जे ओ एकटा लत लागि गेलै। अपनेके, किया तऽ हम संस्कृत माध्यमिक विद्यालय ज्ञानकूपसँ हम SLC पास केने छी। एखनो ओहिठाम बहुत किताब सब छै। ओ तऽ एकटा पुस्तकालय छल। तऽ हमरा जैसे अपनेके करीब करीब एकरा विनम्रतापूर्वक कहै छी, सगर्व नहि कहै छी, SLC देबऽसँ पहिने हम करीब 500 किताब पढ़ि चुकल छलियै। अच्छा, ई out of syllabus. Out of syllabus. तऽ ताहिके बादमे जैसे ओ छलियै तऽ ओ ओकर दोसरे छलै, तऽ ओ एकटा अभ्यास बनि गेलै। आ ताहिके बादमे ओ आब जे है से अभ्यास नहि, ओ हमर व्यक्तित्व बनि गेल। जी जी। बुझलियै? हम अपनामे बुझै छी। हम अच्छा, पुस्तकमे अपनेके पसन्दीदा केहन केहन पुस्तक अपने पढ़ब पसिन करै छी? देखियौ, पहिले तऽ हमर पुस्तकके पढ़ब छल जासूसी उपन्यास। तिलस्मी उपन्यास, या अहिना जैसे सामान्य उपन्यास सब या सामान्य चीज सब। बादमे जब बुझऽ लगली तऽ आब जे है से अपनेके जाहिमे जीवन जगत होइ, जाहिमे अपनेके मूल्य मान्यता हुए, जाहिमे जे मानि लिअ कोनो नोबेल प्राइज प्राप्त कयल कोनो लेखकके किताब छै, या कोनो विश्व प्रसिद्ध कोनो साहित्यकार छै, या कोनो अहिना, माने आब ओ धीरे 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 ओ प्यास जे छै से अपनेके दोसरे टाइपके भऽ गेल। हँ, ओ जे से जब क्रम बनै छै पढ़ऽके तऽ हमरा जे जानऽ चाहै छी तऽ हमरा इतिहास सेहो पसन्द है, हमरा दर्शन सेहो पसन्द है, हमरा इन्फॉर्मेशन जे चीजसँ भेटै छै, बेसीसँ बेसी जाहिमे इन्फॉर्मेशन भेटै छै ओ किताब पसन्द है, हमरा रहस्य पसन्द है, आध्यात्म, तुलनात्मक आध्यात्मिक अध्ययन सेहो करै छी। आ ताहि कारणसँ आइके धर्म की है या दर्शन की है, लोकके सोच की है, हम एकटा चीज बीचमे कहब, एखन हमरा एकटा ताजा निष्कर्ष हम जीवनके बुझली, ओ की छी अपनेके, जे अहाँ पहिले आदमी बनू। आ ताहिके बाद धार्मिक बनू, तहन अहाँ जाहि धर्मके छी ओहि धर्म सङ्गे अहाँ न्याय कऽ सकै छी आओर अहाँ वास्तविक धार्मिक बनि सकै छी। जी, हम लेखन के एक लाइन और बाकी। अहाँ पहिले धार्मिक बनब आ तब आदमी बनऽके प्रयास करब, अहाँ कहियो आदमी नहि बनि सकै बनि सकै छी। ठीक छै, अपन अपन लोकके स्वतंत्रता छै बुझऽके। एकटा पुस्तक अपनेके बहुत चर्चित चर्चित जे मने निकलऽसँ पहिने ओकर बहुत रास चर्चा सब होइत रहल यऽ, सीता। स्वाभाविक छै जखने सीता अबै छै कि सीताके नामेसँ जे छै से जनकपुरके लोकके लेल, तऽ जनकपुरके लोक मात्र नहि, आइके दिनमे संसार जे कहै छै जे आइ राम राम भेल छै ताहिके पाछू सीता छथिन। हुनकर रामके रामत्व जे छै से सीता मिथिलामे अयलाके बादे हुनका लोक बुझलकै। चूँकि ओहि समय विश्वामित्र सङ्गे एलखिन तऽ ओहि समयके जे ओ मिथिला आबैके क्रमके ईसब छै। सीताके विषयमे चूँकि अपने कहलियै जे हमरा दर्शन पढ़ऽके रहैए, दर्शनमे हमरा इंटरेस्ट अइ, हमरा रहस्यमे इंटरेस्ट अइ, हमरा बहुत रास ओ सब किछु सीतामे स्वाभाविक छै अपनेके जे इंटरेस्ट अइ तऽ ओ तऽ हेबे करतै। कनिक कहिती ने जे सीतामे की आबि रहल छै? अखन तऽ अखन कहै छी अपनेके, हमरा साहित्यिक क्षेत्रमे बहुत महत्वपूर्ण योगदान जे आदमीके हम हृदयसँ स्वीकार करै छी ओहि आदमीके, ओ नाम छै अपनेके अशोक दत्त। अच्छा। अशोक दत्त एकटा सुयोग्य आदमी और एकटा निर्दोष पत्रकार, निर्दोष खिलाड़ी, बहुत सुन्दर व्यक्तित्व छै ओ आदमी। तऽ अशोक दत्तके एकटा रेडियोमे पहिले हमरा कहलक अशोक दत्त जे भाइ जे अहाँ किछु बाजू, आ ओहि रेडियोमे जे कार्यक्रममे हमरा कहलक बाजऽ लेल, ओहिमे जे से डॉक्टर राजेन्द्र विमल सरके जैसे पहिने छलियै। अच्छा। आ हम डरा गेलियै, सर जाहिमे बजै छथि ओहि कार्यक्रममे बादमे हम हुनका बादमे हम बजियै, हमरा ओ औकात नहि छै, हम नहि बाजब। कहलियै नहि भाइजी अहाँ बाजू। तऽ अपनेके अष्टावक्रके सम्बन्धमे ओतऽ किछु जैसे बजलियै, करीब करीब 15-20 दिन जैसे चललै। अष्टावक्रे पर 15-20 दिन चललै? हाँ हाँ। ताहिके बाद फेर शंकराचार्य मंडन मिश्र भारती वाला चललै, ओहो कहूँ 8-10 दिन ओहो चललै। ओ दुनू जे खतम भऽ गेल, कहलियै अशोक आब की कोन चीज बाजै? तऽ अहिना गपशप भेल तऽ कहल जे भाइ जे अहाँ सीता पर काज करू। तऽ हमरा की लागल जे कि सीताजीके काज करब तऽ कोन भारी बात भेलै, सीताजीके तऽ सब चीज जीनते छी, जीनते छी, ओ तऽ अपना बहिन बेटी छै समाज के, हमरा कोनो दिक्कत नहि। हाँ हेतै हेतै हेतै, हम सकार लेली। मगर जब सीताके जे पढ़ऽ लगली तऽ हम सीताके सम्बन्धमे हम बहुत खोज तलाश केली। जगत जननी जानकी सीता, हमरा एकटा चीज की जेना अष्टावक्र, जेना मंडन मिश्र, आब जेना बीचमे कनि चर्चा करै छी, मंडन मिश्र कर्मवादके बहुत बड़का जे छै स्तम्भ, हुनकर कर्मवादके धराशायी करऽवला के तऽ शंकराचार्य। जे मंडन मिश्रके कर्मवाद जे छै से जीवित रहितै एखनो धरि तऽ आइ मिथिलाके ई रूप नहि रहितै, मिथिलाके दोसरे रूप रहितै। तऽ तहिना जे है से जे सीताजीके अगर बात कयल जाय तऽ हम एकर गहीर अध्ययन करऽके प्रयास केलियै वाल्मीकि रामायणमे। अच्छा। तऽ हमरा लागल जे वाल्मीकि रामायणमे एकरा फेर अतिशयोक्ति नहि हुए, ककरो चित्त नहि दुखे। तऽ हमरा लागल जे नायक तऽ सीताजी छथिन, रामजी सहनायक छथिन, नायक सीताजी छथिन। किया तऽ रामके जे कथा बनलै ताहिके बादमे कोनो कथे नहि बनलै, तऽ सीताजीके जे कथा बनलै तऽ अद्भुत रामायण सेहो बनलै, लवकुश काण्ड सेहो थपेलै। माने सीता एकटा एहन व्यक्तित्व जाहि व्यक्तित्वके बारेमे न कोनो विद्रोह अहाँ सुनै छी, न कोनो आवाज सुनै छी, न कोनो क्रंदन सुनै छी, चुपचाप अहाँ छै, लेकिन महान अथी होइ छै। जेना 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 मानि लियौ कोनो सगरमाथा चुपचाप खड़ा छै मगर अपन विशालता के ध्वज फहरा रहल छै, सीताजी के व्यक्तित्व ओते महान। तऽ हमरा की लागल जे नहि, हुनकर व्यक्तित्व के हमरा सन एकटा अकिंचन आदमी हुनकर व्यक्तित्व के सम्पूर्ण प्रकाश हम नहि दऽ सकै छी, ओ असम्भव छै। ओ हमरा हमरो ओतबे विराट होबऽ पड़त, नहि तऽ जैसे हम जैसे ओ एकटा बहुत महान चीजके झूठेके टच कऽ कऽ छोड़ि देब तऽ हमरा जैसे नहि, एहिमे हम किछु आरो मेहनत करब तऽ ओ एखनो हिम्मत नहि भऽ रहल छै। मगर हम एकटा चीज जानि गेली, कतऽ हम महसूस केली सीताजी हमर विभूति, एहि देशक विभूति, हमर माय, हमर बहिन, हमर बेटी, हमसब जनपुरिया सब तऽ इएह सोचै छी ने। जी जी। आब सीताजीके व्यक्तित्वके हम महसूस कखन केलियै जे अशोक वाटिकामे ओ अकेले छथिन, कहीं कोनो सहारा नहि छै, कोनो जानकारी नहि छै, किछु नहि बुझल छै, चारू कात हुनका यातना लोक दऽ रहल छै आ रावण आबि कऽ समय समय पर धमकी दऽ रहल छै, त्रास दऽ रहल छै। ओहि झंझावातमे, ओहि अन्धरियामे, ओहि भयावह संसारमे ओ अकेले लड़लथिन ने। जी जी। तऽ मसान घाटमे अरे अकेले लड़ऽवला आदमी ने बहादुर होइ छै। रणभूमिमे जे अकेले रहै छै आ तैयो जीवंत भऽ कऽ अपन स्वत्वके, अपन स्वके, अपन व्यक्तित्वके बचा सकै छै, वएह ने वीर छै। इएह सब पुस्तकमे एतै? एतै, एतै। हम एतै, अब हम कते सकबी अलग बात छै, पर हमरा विश्वास है जे हम कोशिश कर रहल छी। अच्छा, ई तऽ लिखऽके अथी कहिया धरि एतै? चूँकि ओकर उत्सुकता तऽ सब लग छै। हम इहो सुनलियै जे नेपाली मैथिलीमे एक्के बेर आबि रहल छै, सेहो आबऽके बात सब चलि रहल छै। ओना मैथिलीमे तऽ अपनेके जिम्मा देले छियै, हमरा बुझाइ छै 1 सालमे चलि। 1 सालमे लम्बा नहि भऽ रहल छै, खिचा रहल छै कि ओहिमे तत्व सब थपा रहल छै, जुटि रहल छै, जुटि रहल छै। एना भेलै अपने ओ हम अपने विश्वास नहि करब। सीता लिखऽ कालमे हम अपने के तुलसी के रामायण के एकोटा पन्ना नहि उल्टेले छी। अच्छा। कवि जी बड़ी भारी बात बोलै छी, हम नहि उल्टेली। हम और जे से जे वैष्णवी डिजाइन से जे रामायण सब बनल छै, हम तकरो खास नहि उल्टेली। आधुनिकता वाला सब एकटा वाल्मीकि मूल जे लीक छै अपने के चलऽ के जहाँ तक जायके छै तहाँ तक लीक जे छै से मूल रास्ता भेलै वाल्मीकि। आ ताहिके बादमे अपन अनुसंधान, अपन मन, अपन कल्पना और जे बड़का किछु से विश्लेषणात्मक लेखन जे करै छथि हुनकर सबके विचार, ई सबके कोशिश कर रहल छी कंपाइल कर। जी, कोशिश कर रहल छी कंपाइल करऽके। हमरा बुझाइए जे बहुत रास लेखक सबके, पाठक सबके प्रतीक्षा छै जे ओ अनुसंधान सेहो छै, ओहिमे फिलोसफी सेहो छै। चूँकि जखने जानकी जी भेलखिन तऽ ओ कहबे केलखिन हेँ जे श्मशान घाटमे चारू कात अन्हरिया छै, ताहिठाम ओ असगरे ओ बैसल छथिन। ओहिना हुनकर बातेसँ बुझा जाइ छै, जखन कि ओ खाली ऊपरे ऊपरे फेकलखिन हेँ बात, तखन हम जे बुझऽके प्रयास केलियै ताहिमे छै जखन पढ़लाके बाद आओर की केहन केहन सब बात सब एतै सेहो हमसब एखने कल्पना कऽ रहल छियै जे कतेक एतै। आब एकरा हम समेटऽके प्रयास करी। घर परिवारमे के सब छथिन, केना छथिन, से कनि। पत्नी एकटा, बचिया 3टा, बचवा एकटा, इएह सब छै। धियापुता सब की करै छै? एकटा अपने के लेक्चरर छै। अच्छा। जेठकी बचिया काठमांडू, अखन तऽ दमकमे छै। दमकमे लेक्चरर जे छै से दमकमे। हाँ। आ दोसरो बचिया छै ओ डॉक्टर छै, ओहो दमकमे छै। अच्छा। तेसर बचिया अपने के इंजीनियर छै, ओ यूके में छै। आ सबसे छोट बचवा जे छै से एखन आब ओ IT पढ़ऽके तैयारीमे छै, +2 कऽ गेलै। इएह छै। सफल परिवार कहि सकै छियै। पढ़ाई लिखाई में सब अपना अपना जगह पर पहुँच रहल है, पहुँचल है। एकटा चीज जरूर कहब जे सम्पत्ति दुनिया के सबसे बड़का सम्पत्ति अहाँके शिक्षा छै। ओ शिक्षित भऽ जाय तऽ सब चीज भऽ गेल लगभग बुझियौ। तऽ ओ ओहि चीजमे हम समझौता नहि केलियै, हम कहलियै पढ़ू जते पढ़ि सकै छी। आ ई गर्व करै छी जे हम बेटीके बाप छी आ हमर सब बेटी पढ़ल लिखल छै। अंतिम अंतिम तक तऽ अपनहु एम ए कैये लेलियै। ग्रेजुएशन के बाद बीचमे पढ़ाई कनिक रुकल रहै, तकरा फेर मास्टर्स कैये लेलियै। ओ एकटा चीज ई भऽ गेलै अहूमे जैसे अपनेके हमरा एकटा कोनो भाई साहब कहि देले छला जे तू स्नातक कऽ लेले, आब एहिसँ बेसी कथी पढ़ेबै, तू कोनो मास्टरी करबै। तऽ हमरो लागल जे हम बड़ पढ़ि लिख लेली। हँ, सामान्यतया लोक जे छै से स्नातक कऽ देलक तऽ भऽ गेलै। तऽ बादमे महसूस केली जे लोक भीतरे भीतरे पढ़ै छै आ ओ अपने डिग्री लऽ लै छै, आ जैसे लोकके कहै छै नहि पढ़ केला पढ़ै छै। तऽ महसूस केली, ताहिके बाद भेल जे कथीमे करी, तऽ भेल जे नहि जैसे मैथिलीमे करब। अच्छा। तऽ मैथिलीमे एहि लोभे नहि केली जे सहजे पास भऽ जायत, ताहि लोभे नहि। ओकरा हम पढ़लियै, कोशिश केली पढ़ऽके, आओर इएह छै पढ़ि लेली कनि कनि जी। नीक लगैए। कते आदमी इहो चर्चा करै छै जे तपाईँ पोखरेल भएर के गरेको यो, हम कहली जे यो भाषा ककरो जैसे बपौती बुझलियै, जे ककरो बपौती रहितै उदित नारायण झा हिन्दीमे नहि गबितै, नहि गबितै। हँ, आ की कहै छै जैसे नारायण गोपाल नेपालीमे नहि गबितै। हँ, तऽ राजेन्द्र विमल सर नेपालीमे नहि लिखतै। तऽ माने कहऽके माने की भेल जे एहि तरहे लोक अगर मूल्यांकन करतै, कतहु ने कतहु मनमे चोटो लगै छै जे एना नहि सोचियौ। सबके सब समय योगदान रहै छै। तऽ एकरा हमरा ई सगर्व हम अपनेके ई कहऽ चाहै छी जे हम मैथिलीमे स्नातकोत्तर कयने छी आओर हम कतहु अपन एहि भाषाके बारेमे ककरो दीनता हीनता होइते हमरा गर्व छै। जी, हम गर्व करै छी। जी। दर्शकवृन्द, हमसब जीवनका रङ्गसँ शुरू केने छलहुँ, रङ्गहरूसँ, ई पुस्तकसँ शुरू केने छलहुँ आ पुस्तकके लेखकके जीवनके रङ्ग सब पर बढ़ैत चलि गेलहुँ। आ स्वाभाविक छै जे हम यदि टुकड़ा टुकड़ामे बात करिती तऽ महीनो दिन हिनका सङ्गे बातचीत कयल जा सकै छै। एकटा विद्वान लेखक, एकटा खिलाड़ी, एकटा शिक्षक, विविध हिनकर आयाम सब छथि, विविध व्यक्तित्व छनि हिनकर। लेकिन हमसब समग्रमे बात करऽके प्रयास केलहुँ आ हिनकर जखन शनि दिन लोकार्पण हेतै ताहिके बाद तऽ एहि पुस्तकपर सेहो चर्चा परिचर्चा हेबे करतै। दर्शकवृन्द, पुनः पुनः हम दाजूके बजायब। दाजू हमसब कहै छी अवधेश पोखरेल जनकपुरिया जीके। आ ओना जनकपुर आ काठमाण्डू समान रहै छथि, किछु दिन जनकपुर रहै छथि, किछु दिन काठमाण्डू रहै छथि। आ तऽ आ खास कऽ लेखक सबके बहुत नजदीक रहै छथि, एकदम कॉन्टैक्टमे। कोनो चीज हमहूँ सबके लिखलहुँ तऽ तुरन्त हुनकर प्रतिक्रिया अबैत रहैए आ अपनो लिखै छथिन तऽ हमरा सबके पठबैत रहै छै, हमरा सब सङ्गे शेयर करैत रहै छथिन। तऽ लेखनके तऽ जादू छथि। हिनका विषयमे मलंगिया सर, विमल सर कहि चुकल छथिन तऽ हमसब कतऽके लोक छी। तऽ अपने मॉडल खबरक लेल, मॉडल संवादके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल पुनः बहुत बहुत धन्यवाद। जी, हमरो तरफ से मॉडल संवाद के सम्पूर्ण यूनिट के हार्दिक धन्यवाद आ सम्पूर्ण दर्शक के सेहो हार्दिक धन्यवाद। दर्शकवृन्द, ई छलै अवधेश पोखरेल जनकपुरिया। हमसब लम्बे बातचीत केलहुँ, कहियो आओर विषयमे सेहो हिनका आमंत्रण करबनि। अपने सबके केहन लागल ई अन्तर्वार्ता, ई बातचीत, ई संवाद, से प्रतिक्रिया देब, तकर अपेक्षा संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।